भैंसी के पानी पिया बोले भैंसी के पानी पिया दही आय करे छै आय करे छै कथी आय आय सुन ने भैंसी के पानी पिया दिया ही आ तरकारी वाला आबऽ के हो आ जल्दी जल्दी काम कर हाँ अरे भैंसी खाती कि तू खाबे ई मिला ना जल्दी हाँ ई मिला के आ भैंसी के पानी पिया दही है तरकारियो लाबऽ के है ए हाँ तरकारियो लाबे के है जल्दी हाँ तो खाबो करबा जल्दी काम करबा तब ना जल्दी काम कर ए जल्दी ए, जल्दी साला ई बौका ये हमरो देह पर धऽ देलक अरे अरे सुनू लती सब लती हाँ, चल चल ई सब धऽ देते ना हम ना जो जो ए बका पानी दे एक गिलास जल्दी दे कदी यहाँ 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 करी त पानी दे चुपचाप एक गिलास यहाँ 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 पहला किया हे बौका उठबे अखनी कुर्सी ना दे पर तोड़ देली तो फेर कथी ला देखबे अखनी हमरा रिस चलल ना त रुक न जिस कभी अखने बोका के परेशान करे छी मजा तो खाबे अखनी बौका के रुक न हाँ ए हमरा ले पानी लेके आ जो ले के नहीं ले ची तोर पीला पानी नहीं पीऊ जो लेके आ पानी गिलास धो के पानी लेके आ जो नहीं लेबे जो गिलास धो के लेके आ। ओकर जान पीबे जो लेके आ पानी मुंह के करत रहे छी बौका माज के सुन माज के लेके आ पानी बुझ गेली ना सर्फ साबुन दे के माज के लेके आ नहीं ले के ली ताई देखिए तोर नौकरी पार भए जेतो धो के ले ली माज के बड़ सुंदर लगै छै देखऽ मे ले सुन ना ई टी शर्ट हम देले छली सएह छियौ बड़ी निमन छौ हाँ। इहो छियौ आइ बुझाय बौका शैम्पू से नहैले है गर्लफ्रेंड पटेले छी की? गे बोका के छै जे गर्लफ्रेंड रहब हाँ बोका अरे एना एना की कर छी एना एना बौका न त ई गई ई कहै छै बाबूजी दिया ए बाबूजी कब के तरकारी लेके आबे ए तो बड़ा समझदार छै रे बोका वही दुआरे एते लाइट मारै छियै बाट में ना रास्ता में लड़की के लाई है ए बोका बियाह नहीं करबी बियाह ना करबी ए निया ने तोरा ले लड़की देख ले छियो बड़ी सुंदर बड़ी सुंदर छै कही बाबूजी के बता के थोड़ा देबो ए बोका निया ने सुन ने लग में आ ने निया ने एक निया एकरा से बियाह करबी देखी बौका कते गे देखी मुहे पकड़ के तोप देब हैं एकरा जे करबी देखी बा मारे हैं मारे रे बोका बियाह करई के मन त दे चुलचुलाई है रे बौका एकरा जरे बियाह करबी देखी बौका खुश होते हुए लगिए गे बौका कथी दुन्नू से बियाह कर दे बौका तोरा कहली ये जे रंग रबस करे लागी कहलू तरकारी लावा लागी जो ए जा मजाक तरकारी करे लिया ना जा के ने ए बौका जो जा के ने मरबे करबो जो अभी तरकारी लेबे के ने लग सटका लाता एगो सटका लाता ए बौका ने सुन ना ए सुन ना बौका ए बौका हे या यार ना रे ये नौकर चाकर जोरे औक बौक जोरे से तू सब रंग रबस करत रहे छे लोग सब की कहतो तो ए माय तू ना बुझै छी हंसी मजाक कर गे छली बौक बर मिलजुल गेलू त तनी मने हंसी मजाक कर लेलिया मिल जुल जाए तो लोग सब हंसतो ने ए लोग कथी ला हंसते त त बाप रे बाप गे तू सब काम करबे कि तू ओकरे जोरे रंग रबस करबे ले जाइ छु तोरा त हरदम झे बुझाइत रहै छु जे बुझाइत रहे छे काम ने धंधा कर तू खाली रंग रबस करत रह गे कैला कछर मछर करै छ नहीं निक लगियो त हाँ तोरा निक केना लग तोखनी जे मोबाइल दे दियो हाथ में तुरंत चल जबो ओइ गुफा में तोरा तोरा छोड़ सब मोबाइले पर ध्यान त तोरो तो वही पर ध्यान है हम तो चलाबै छी तोरा चलाबै लाबै छौ से चलाबी कनी मनी हमरो दे काका एक दिन लेना ओ काका हाँ हमर तऽ घरे कथी करे छौ तोहर मित्र ना हो ललटेन हुआ हाँ हाँ मर गेल मर गए हाँ जा ना जल्दी पर अरे दे ना मोबाइल ले मोबाइल मोबाइल हरदम चिचियाइत रहल ये बैसी बैसू ना कहली अहाँ भोरे के ट्यूशन पढ़े नहीं आबत रहे छियै कभी काम काज रहे घर में त लेने एली हे आब बहिन से नहीं करे ऊ एक नंबर के कोरनी हवे अखनी देखली मोबाइल लेके भाग गेले ए हम वहीं चलते मतलब वो ट्यूशन छोड़ के वही ट्यूशन पढ़े एलिए हमरा चलते कथी ला ट्यूशन छोड़लियो मतलब वो या पढ़े छलै ना ओहि सर लगे ओ सर लगे की भेल जे एतऽ पढ़े ला एली तऽ अहाँ एहि सर लगे पढ़े छलियै ने ताहि दुआरे हम एहि सर लगे चल एलियै हमरा खातिर एली अहाँ न तऽ केकरा अहाँके बहिन के लागे अहाँ एलियै पढ़े में भूसकोल हेबै तै ला एली अहाँ एतऽ पढ़े ला ओना नहि करू ने अहाँ ओना जे करै छी ने तऽ बुझाइए करे जा तीर गोपै तेना के करे जा पे तीर घोपे है ओ हमरा पास तीर उर ना है ओ जे दूगो आँख है से कथी है ई आँख तऽ आँखे ह तीर थोड़ी ह अहाँ नहि बुझब ओ सब हमरा सब आशिके बुझे है आशिक बुझै छै हाँ जे आँख में कथी हब आँख में कथी छै हौ? देखो त देखिए हाँ देखो त आने के सीधा देखू ना सीधा देखै छी तऽ ओहिमे माय नहि देखाब अहाँके आँखि में देखै छी तऽ हमरा केना ने केना होय सही में हँ ताहि दुआरे तऽ हम कहै छी देखू देखू एक बेर। नहि देखब हम अहाँके आँखि में यौ तऽ देखू ना अहाँके आँखि में नहि देखब ओहिने बोलू ने हे ओहिने बोलू ना अहाँ बोलू ने हम सुनै छी ओ सार अहाँके नौकरवा के नहि देखै छी बौका के ओकरा तरकारी लियाबै लए पठेलकै हँ बाबूजी तरकारी लाबे हाँ। ओकरा घर में नहीं राखू हम जब तब देखै छी वहीं सबसे चीज करत रहै छै सार हमरा बड़ मतलब कथी कोई कनिको नीक नहीं लागत मन करे के दिअ एक झापड़ सार के जे हे उल्टाइयो ओकरा दिअ जिसका आवे में जे हमरा सब मजा आवे ने जे बाते मत हैं पूछू उ तऽ चले आबै छै तऽ हमरा कनिको ध्यानो नहीं दैत रहै छै रे आइ के की भेलै बुझली बिहान बिहाने बोका के बोलेली हा बुझली ओकरा कहली केकरा से बियाह करबी कहली छोटकी के देखा देली कहली एकरा से करबी तऽ कहै छै कि हँ आ छोटकी की कहै छै हमरा दे ओकरा से करबी तऽ कहै छै हँ दुनू से करबै ना ना कि इशारा से देखाबै छलै बोका कहियो पुछलियै जे हमरा से बियाह करबी हमरा दिया पुछलियै बट अहाँ से नहि करब तऽ कहले ने बौके से तै बौका से केना बियाह करियै उ नौकर हबे तऽ बौका से बियाह तऽ ओकरा से पूछे छै हमरा से नहीं पूछ करबै सकै छी ईमानदार नौकर हबे हमर घर के हूँ साँचे कहै छी तोरा लेल हम कथी कथी नहीं करै छियै तू हमरा कथी नहीं कथी बुझल कर लै छै हमरा लेल सकै तोरा लेल हम अपन दुकान बंद करके आ तोरा घर के आगे पीछे 4 राउंड लगावत रहे छी कि सारे एको बेर दर्शन भऽ जाए हम भगवती महारानी थोड़े छै दर्शन करे ला तू तरसैत रहै छी तू भगवती दुर्गा काली सब छी हमरा लेल साँचे कहै छी कसम कहै छी तोरा टकला बाबू के क्रिया खा के कहै छी बक अहाँ जे छै ने टकला बाबू क्रिया खाइ छी दूर तरीके से आउच आँखि में किना पड़ गेलै यो कथी पर देखी देखी देखो ना कथी में पड़ गेलै आँखि में कथी हां देखो ना कथी में पड़ गेलै ओ बाप, रे बोका रे बोका देखो ना आँखि में कथी पड़ गेलै रे देखो ना रे जल्दी देखो ना आँखि में रख ना रे रख ना नीचा में जल्दी देखो ना आँखि में कथी पड़ गेलै आँखि में देख आँखि में देख ना जल्दी बौका ना तुम देख ना आँखि में देख आँखि में जल्दी कथी पड़ गेलै बौका आँखि में थूक दै छै कि फूकै छै रे बौका जल्दी देख ना रे आने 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 देख ना जल्दी आँखि में बौका बोल मुँह थूक पड़ा देलक हमरा आँखि में कहै पड़ल जल्दी गेलै त आज माय शिकायत करल। रे बौका रे ताक नहीं यहाँ कथी करै छै? दुकान में सब 5 रुपया वाला साबुन नहाए वाला ले ले आ। हाँ तुरंत ले ले आ। जो या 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 नहीं कर ला जल्दी। सार बौका तोरा त हम देखे नहीं चाहै छु। कथी लेबे बस सार तोरा चलते जो हमर डिस्टर्ब होत रहे छै ना त तोरा कर मन करी के हम काट तू काटबे त हम सुंदर छी। तोरा मालिक के बेटी हमरा पसंद करे त कथी ए हाँ सुंदर है वो सुंदर है त कथी ए हमर वाली नहाई है अभी तो कथी रे रुक तू चल तू अपना मालिक लग चल तू मालिक लग चल सार सारा पूरा खचड़ाई तोर बुझ गई सार तू चल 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 नहाय के लेट भ गेल छोड़ा के रे कथी भेलै केला मारै छी? केहन तू ई पतित नौकर रखने छ। हां तोरा त मारे गारि पड़े छै। तोरा साबुन लागी हम पठेलियै। साबुन ले पठेल? हां आई कते गारि पड़े छै से बुझल? नहीं केहन केहन गारि पड़े छै। ओहो रे केहन गाड़ी पड़े छलै त ई बहुत पता है कहना हमरा नहीं मालूम हबे। बहुत बता है तोरा गारि नहीं पड़ नहीं बुझल केना गारि पड़े छै? नहीं अरे बता त। हां हां बुझला कथी कहै छै? हां साबुन लागी पठेने छली त। साबुन लागी? हां तू एक बेर फेर क के देखाव त। चल चल जल्दी। देखा सार के कनिको लाज लगे है अहाँ के सामने आके मुंह पर कहै छै एना एना करिए। कथी कहै छै नहीं मालूम है हमरा। नहीं मालूम है? नहीं कहै छै हाँ। मालिक के 5 गो बेटी है बड़ हाँ। सुंदर हाँ। ओहिमे से एगो हमरा दिया दो। रे सार मार सार मार साला नमक खा के सार हमरे चल भाग सार भाग हमरा घर से भाग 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 सार हमरा घर से भाग भाग सार भगा दे एकरा भाग सार भाग हमरा घर से पहिले मार कते हर छी ए बता छोले तो तू दिमाग खराब दिमाग खराब साला एते दिन से तोरा पोस पाल के बड़का के लिए खिबै छियौ लाज में जे साला बाबूजी कते भोला भाला छै हम का तोरा कहै छलै तू माने छलै कहै छै एगो दिया दो। निमक खराब साला ए हट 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 रे साला मार के भागै छै मार भाग साला भाग भाग साला भाग। तू हम सेटिंग काटै छलै साला देखल मजा आयल और कर ना कर ना दुखाई अब भगवान हमर कथी नहीं कुछ करते तोरे पिलुआ पर चल भाग जो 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 भाग ला कि नहीं आवे। चल चल आ चल बुढ़वा नहीं जानल को त माल को चल घरे चल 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 हम बुझै छी तोरा साबुन दिया कहल अच्छा चल हम जाइ छी अच्छा चल हम ओकरा बात कह जाइ छी चल ओकरा झगड़ा करबै चल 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 हम बुझि लेली बुढ़वा नहीं जानल के चल चल।